देखियौ भाइ, हमसब आइ आबि गेल छी गाँवमे भोज खाइ। अहाँ सब देख सकै छी आओर ई देखियौ गाँवके नजारा। ठीक अपन मिथिलेमे एहन भोज होइ छै। अहाँ सब देख सकै छी कते भीड़ छै। तऽ एहने टाइपके वीडियो देखैके लेल पेजके फॉलो जे कऽ लेबै। आ ई देखियौ भाइ, हमर दोस्तो सब आयल छै भोज खाइ। दोस्त, हाय कऽ दियौ। आ ई हमर ट्रेडर साहब ककरासँ चैट कऽ रहल छी? ट्रेडर साहब देखियौ, चैट कऽ रहल है, बात कऽ रहल है। आ गाँवके ट्रेडर है नहि यौ दोस्त? ई गाँवके ट्रेडर है ने जे मिथिला के ट्रेडर है हमरा सबके खाना गाँव के। हाँ, तऽ एक कुछ ट्रेडिंग में कुछो प्रॉब्लम हो तऽ एकरे से संपर्क करब। ई भेलै टोपी वाला भैया, भैये बोलबै कैलाकि ट्रेडर है ने। गोविंद भैया छथिन। हाँ, गोविंद भैया छथिन, तऽ ट्रेडिंग करै छी। आर ओ देखियौ, ओ दूगो दूगो दोस्त दोस्त जे छै, तोतला दोस्त छै ओ। आ तऽ चलू, एहने टाइपके ब्लॉग देखियौ। अभी खाना आबि गेल छै आओर ई देखियौ, गाँवमे एहने भोज होइ छै, हँसी मजाक होइत रहै छै। केहन काम करलियै? आ ई देखियौ, हमर दोस्त कामो कऽ के आयल जे देखबै। तऽ अहाँ सबके डेकोरेट करबाक है या कुछो शादी विवाहमे फंक्शन है, तऽ ई डेकोरेट करै छै, डेकोरेशनके काम करै छै, तऽ अहाँ सब जरूर सम्पर्क करबै। ओना तऽ हम भोज खाइ आयल छलियै, बतेलियै तऽ अहाँ सबके। देखियौ, तऽ मिलै छी नेक्स्ट ब्लॉगमे। तत्कालके लिए पेजके फॉलो जरूर कऽ लेबै। आ ई हमर दोस्त खाओ लगलै, भोज स्टार्ट नहि भेलै, खाइ लगलै, देखियौ।